अपने सब सुनैत हैब, सेवाग्राही सब आ पीड़ित भऽ कऽ जे छै से फाँसी लगा लै छै, बिख खा लै छै, पेट्रोल धऽ कऽ जे छै से आदमी सब मरि जाइ छै लोनके कारणसँ। हँ, अखन हमसब मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धाम जे सिद्धार्थ बैंक ई ब्रांच मिल्स एरियामे उपस्थित छी। एहिठाम जे छै से सेवाग्राही द्वारा जे छै से ई बैंकके अखन घेराव कयल गेल छै। टीवी टुडे के विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम जानी अखन हम मिल्स एरिया जे जनकपुर धाम के वार्ड नंबर 11 में ई सिद्धार्थ बैंक छै आ जाहिठाम आदमी के जमीन नीलामी भऽ जाइ छै सेवाग्राही के हुनका मालूम नहि पड़ै छै। जेनाकि ई 8 नंबर वार्ड के जे छै से अहाँके वाल्मीकि चौक के एकटा व्यक्ति जे छलखिन हेँ से सिद्धार्थ बैंकसँ लोन लेने छलै, लेकिन हुनका कानो कान तक खबर नहि छै। किछु दिन मात्रे खाली किस्तामे हुनका लेट भेलै तऽ हुनकर घर नीलामी भेलाके बादमे हुनका जानकारी पड़ै छै तेसर आदमीके हाथसँ द्वारा जे अहाँके घर तऽ नीलामी भऽ चुकलै, अहाँके घर जे छै से मालपोतमे जे छै से अहाँके दोसर आदमीके नामपर जे छै से जा रहल छै। जे आदमीके जानकारी पड़तै हमर घर जे नीलामी भऽ रहल अछि ओहि आदमीपर की बीतल हेतै। तत्काल 1 मिनटके लेल स्मरण करै छी जकरा घरमे से हमर छते अगर नहि रहल माथापरसँ तऽ ओ आदमीके केहन हेतै अवस्था तखनके लेल। तखन हमसब अखन अहाँके एहिठाम जे छै से सिद्धार्थ बैंक लगमे घेराव कयल गेल छै सेवाग्राही द्वारा उद्योग वाणिज्य संघके जे अध्यक्ष सुरेन्द्र भण्डारी जी सबके नेतृत्वमे जे पूरे दिनेसँ जे छै से एहिठामसँ जिला प्रहरी कार्यालय ई सब गेल छलथि हँ। की निर्णय ओहिठाम भेल, अखन ई सब किया ओहिठाम बातके टुंगो लगलै कि नहि लगलै, हिनका प्रहरी सबके केहन भूमिका ओहिमे छलै, की बात भेलै जे एहिठाम आबिकऽ हुनका सबके अखन बैंक जे छै से घेराव करऽ पड़लै। तऽ विशेष जानकारी जे छै से हमसब अखन एहिठाम लेब। जे कहै छै आदमी सबसँ विशेष आदमी आइ काल्हि बैंकपर विश्वास करै छै। घरमे आदमी कम पैसा होइ अथवा बेसी पैसा होइ से नहि, हरेक किछु आदमी बैंकमे सुरक्षित मानै छै। लेकिन आब बैंके अगर जुलुम करतै तऽ ओ आदमी कहाँ जेतै। तऽ अखन ई मात्र खाली ई मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धाममे ई घटना एकटा नया नहि, एहिसँ पहिने घटि चुकल अइ विभिन्न ठाममे। एहिमे सम्बन्धित व्यक्तित्व सब जे छै से ध्यान नहि देबऽके कारणसँ आइ बारम्बार ई घटना घटैत अछि। तऽ की छै माजरा, की विशेष छै बात, तऽ एहिठाम हमसब पीड़ित पक्षसँ बातचीत करऽ जा रहल छी। मुर्दाबाद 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 सिद्धार्थ बैंक कर्मचारी मुर्दाबाद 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 सिद्धार्थ बैंक ब्रोकर मुर्दाबाद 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 सिद्धार्थ बैंक ब्रोकर मुर्दाबाद मुर्दाबाद। तहिना हमरा सबके बीचमे पीड़ित छथिन, हुनकासँ बातचीत करब। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेल दिनेश कुमार राय कुर्मी। हमर घर भेल वार्ड नंबर 8 में वाल्मीकि चौक पर। हमर जमीन भेलै 8 धूर, अढ़ाई तले हमर मकान छै। हमर सिद्धार्थ बैंकमे 2टा लोन छै, एगो पर्सनल एगो बिजनेस लोन। बिजनेस लोनमे अहाँके हइ मिलसिरा ब्रांचमे एगो लोन छै सिद्धार्थ, एगो लोन छै छिरेश्वर ब्रांचमे। ई दुनू मैनेजर मिलके की कयले छै अहाँके। दिनेश जी, की के लेल अहाँ लोन लेने रहियै? हम अपनेके ई घर किनले रहियै तऽ एहि बाजमे लोन लेले रहियै। तकर बादमे आओर लोन लेलियै तऽ व्यापार केलियै, ई चीज केलियै। कते दिन पहिने लेने छलियै? ई अपनेके हमर लोनके भऽ गेलै 7-8 साल भऽ गेलै। अभी तक अपनेके हम मोटा मोटी बैंकके ब्याज खाली जोड़बै तऽ 1.5 करोड़सँ ऊपर खाली ब्याजे तीर देले। कते लोन लेने रहियै? लोन लेले रहियै अपनेके एगो बैंक से, एगो ब्रांच से 30 आ 15, एगो बैंक से 35, एते लोन अपनेके लेले रहियै हम। जमा मिलाके मोटा मोटी 80 लाख रुपया हम हमरा लोन बाकी छै। घर बनेबाक लेल लेने रहियै कि बिजनेस करबाक लेल? हम आओर बिजनेस लेले रहियै आओर घर बनाबऽ ला लेले रहियै। तऽ की भेलै जे अहाँके घरके नीलामी कऽ देलकै? कहिया नीलामीके पेपर गेलै, कोन हिसाबसँ गेलै, से कनि अहाँ जानकारी करा दिअ। एहिमे की भेलै, हमर बाबूजीके पैरालाइसिस भऽ गेलै। सबसँ प्रथम बात हम बी एम सरके जानकारी कराके, बी एम सर मैले इन्डिया गइरहेको छु, तपाईँले केही नगर्नुहोस्, म आउने बित्तिकै तपाईँले सबै पैसा सम्पूर्ण पैसा तपाईँले म तिरेर जे हुन्छ म सबै तिरिदिन्छु। म बुवालाई उपचार गराएर आएँ। मलाई ऊ बुवाको 15-20 दिन मलाई भइसक्यो यहाँ आउनु बित्तिकै मलाई थाहा भयो। वडा अध्यक्षले भनिरहेको छ, दिनेश ए तिम्रो जमिन लिलामी भइसकेको छ। हम कहलियै नहीं भैया, ई त्यस्तो त छैन, मलाई केही थाहा छैन। होइन तोर वार्डमे पत्र अभी बराबर पत्र अभी केना की जाके ब्याङ्कमा सम्पर्क कर। मैले ब्याङ्कमा सोमबारदेखि मैले ब्याङ्कमा आयो, 1 गते थियो सोमबारको दिन। म 1 गते म सोमबारको दिन आएँ ब्याङ्कमा। ब्याङ्क म्यानेजरसँग म कुरा गरेँ, सर मेरो हर हिसाब कति छ, मलाई ब्याज कति तिर्नुपर्छ, मलाई कति हेरिदिनु, आ हिसाब दिइहाल्नु, म ब्याज तिर्दिन्छु। त्यो बिएम सरले के भन्नुभएछ, अन सरले, दिनेशजी टेन्सन नगर्नुहोस्, तपाईँलाई भोलि म हिसाब पठाइदिन्छु। म मङ्गलबारको दिन मेरो साथी छ इन्जिनियर, जुन मान्छेले मलाई लोन दिलायो, जुन मान्छेले, यसको नाम छ कुश मण्डल, यसले मलाई यो लोन ब्याङ्कमा लायो, यसले मलाई लोन दिलायो यो बिएमसँग। त मङ्गलबार आयो, मङ्गलबारको दिन भन्छ ठिकै छ, पैसा व्यवस्था गर्नुहोस्, तपाईँलाई टेन्सन नलिनु, तपाईँको जमिन फिर्ता गरिदिन्छु, सम्पूर्ण पैसा जिम्मा व्यवस्था गर्नुहोस्, तपाईँको जमिन फिर्ता भइहाल्छ, टेन्सन नगर्नुहोस्। फेरि मैले मैले सर त्यस्तो छैन, मलाई हिसाब चाहियो, मलाई सम्पूर्ण हिसाब दिनुहोस्, म पैसा तिर सम्पूर्ण पैसा तपाईँलाई तिर्दिन्छु, म लोन सोन राख्दिनँ, म जग्गा बेचेर तपाईँको म सम्पूर्ण पैसा यो महिनाभित्रै म तिर्दिन्छु। बिएम सर के भन्नुभयो चाहिँ होइन तपाईँलाई यो अहिले अहिले तिर्नुपर्छ। हम सर त्यस्तो त होइन, पहिला मलाई हिसाब दिनुभयो, पहिला हिसाब दिनुहोस्। मलाई के भन्छ दिनेशजी तपाईँले अहिले घर जानुहोस्, तपाईँलाई म भोलि हिसाब पठाइदिन्छु। म सर मलाई हिसाब चाहिँ म धेरै टेन्सनमा छु, मलाई धेरै टेन्सनमा छु, म तपाईँलाई केही गहनासहना बेचेर श्रीमान श्रीमतीको सबै बेचेर तपाईँलाई म दिइहाल्छु, तपाईँ टेन्सन नलिनुहोस्, तपाईँको ब्याज म त्यो कहीँबाट तिर्दिन्छु। त नभए अहिले त तिमी घर जाऊ न, अहिले म हिसाब पठाइदिन्छु। बुधबारको दिन मेरो मलाई वाट्सएपमा मलाई हिसाब पठाउनु भएछ, यहाँ चाहिँ हिसाब बुधबारको दिन मलाई वाट्सएपमा हिसाब पठाउनु भएछ, बुधबारको दिन हिसाब पठाउनु भएछ वाट्सएपमा। फेरि मैले बृहस्पतिको बृहस्पति दिन फेरि आयो बिएम सर हो यो वाट्सएपको हिसाबलाई म कसरी मानौँ, यो वाट्सएपको हिसाबले म कसरी मानौँ, यो हिसाब मलाई पठाउनु भएछ बिएम सर। कति कति हिसाब से पठेने अहाँके? हिसाब पठैले छी अहाँके एगो ब्रांचके पठैले छै 39, जे जमीन नीलाम कैले छै, जे हमर जमीन 2 करोड़के छै, ओकर 39,17,154 रुपैआ 67 पैसा। आ, एगो ब्रांचके लक्ष्मी ट्रेडर्सके 38,51,433 रुपैआ 86 पैसा एगो ब्रांचके, दुनू जब ब्रांच मिलाके 86,13,246 रुपैआ 25 पैसा दुनू मिलाके। तऽ मानिके चलू ई दुनू मैनेजर मिलके केना चलू खेल कैले अपनेके, दुनू की कैले है, दुनू मिलके अपनेके की केलकै अहाँके महेन्द्र ब्रांच की केलकै नीलामी निकलबेलकै, जे ओकरा थाह नहि होतै, ई की केलकै अहाँके ब्रोकर खोजलकै और सर दुनू मिलके ब्रोकर खोजिके हम अहाँके बृहस्पति दिन एलियै। हम कहलियै सर ई दू बजना रहै अहाँके दुनू मैनेजर रहै, कहलियै सर मलाई हिसाब दिनु न, यो हिसाबले म मान्दिनँ, वाट्सएप हिसाबले कसले मान्छ, मैले मान्दिनँ, मलाई लेखेर दिनुहोस्। भने दिनेशजी तपाईँलाई लेखेर दिन्छु, तपाईँ आज जानुहोस्, भोलि तपाईँलाई म दिइहाल्छु। त फेरि भने होइन मलाई लेखेर दिनु, मैले पैसा जम्मा गर्छु। त मेरो साथीले भन्नुभयो, राधेश्याम छ मेरो साथी छ, यसले भन्नुभयो होइन बिएम सर अहिले दिनुपर्छ यसलाई लेखेर, किन दिनु भएन, होइन अहिले दिँदिनँ म भोलि दिन्छु। ठिकै छ अब त म चार त्यो दिन म ब्याङ्कमा 4 घन्टा बसेँ, 4 घन्टा प्रमाणै छ सबै मसँग, 4 घन्टा बसेँ, बसेर फेरि म साँझ भइसक्यो, म अब साँझ भइसक्यो, म अब जान्छु घर। त्यो दिनेशजी तपाईँ जानुहोस्, मसँगै चिया खायो यो बिएमले, यो बिएमले सँगै चिया खायो, मसँगै गयो पसलमा पनि सँगै ब्याङ्कको अगाडि पनि पसल छ, सँगै चिया खायो, म गइसक्यो घर। फेरि मैले भोलि अब भन्छु अब के गरौँ के गरौँ, मलाई फेरि भन्छ एकजना साथीले तपाईँको जमिन त मालपोत गइसकेको छ पास हुनुको लागि, होला त्यस्तो छैन, बिएम सर मलाई के भन्नुभएको छैन। त मैले शुक्रबारको दिन आएँ, मैले उद्योग वाणिज्य सङ्घलाई उहार उहार गरेँ अध्यक्षजीलाई, मैले भने दाइ मेरो यो समस्या छ, अलिकति ब्याङ्कमा आएर हेरिदिनु न, मलाई के छ यो ब्याङ्कले मलाई त हिसाबै दिइरहेको छ, म कसरी पेमेन्ट गरौँ मलाई थाहा छैन, जबसम्म मलाई हिसाब दिँदिनँ म कसरी पैसा हालौँ। ठिकै छ म पैसा ब्याङ्क भनिरहेछ, दुइटै पैसा क्लियर गर्नुपर्छ, ठिकै छ म पैसा व्यवस्था गरेर म तिर्छु, मलाई हिसाब हिसाब चाहियो नि। म शुक्रबारको दिन आएँ फर्स्ट आवरमा 10:30 बजे, 10 बजे 10:30 बजे आउने बित्तिकै मलाई अनुसारले दिनेश छ एउटा स्टाफ कर्जा शाखाको, दिनेशले मलाई आउने बित्तिकै हिसाब दियो, दिनेशजी यो हिसाब तपाईँको 46 लाख 86 लाख हिसाब भयो, 86,13,000 यो पैसा अहिले तिर्दिनुहोस्, अहिलेकोले तिर्नुहोस्, तपाईँको जमिनमा के हुँदैन। मैले सर 86 लाख अहिले मसँग त छैन, 10-15 लाख रुपियाँ अहिले मसँग छ, म यो पैसा हालिदिन्छु, मेरो जमिनलाई के नगर्नु, होइन अहिले तिर्नुहुन्छ त सबै तिर्नुहोस्, तपाईँको जमिन रुक्छ। हामीहरू मालपोतमे अहाँके ई बात कहलकै? नहीं नहीं बैंकमे, बैंकमे कहलकै, बैंकमे कहलकै, बैंकमे कहलकै। हम कहलियै सर मसँग जति छ अहिले लिइहाल्नुहोस्, म रविबारको दिन म तपाईँलाई सम्पूर्ण पैसा तिर्न म लगाइदिन्छु, तपाईँ टेन्सन नलिनुहोस्, म तिर्दिन्छु। एउटा एउटा कर्मचारीले के भन्छ, यो ब्याङ्क कर्मचारीले एउटा जुनियर अफिसर छ, यो भाइले मलाई भन्यो भैया तोहर जमिन त चेगलो मालपोतमे पास होई लागि, तोरा नहीं थाहा हो। हम कहलियै नहीं, तब हम अपना साथी भाई व्यापारी सबके फोन कैली, यो हमर जमीन त पास भऽ गेलै मालपोतमे। तब अयली तऽ मालपोतके अहाँके जे बैंकके हमर फाइल रहै, जे बैंकके हमर फाइल रहै, बैंकमे फाइल माल कर्मचारी देलकै तऽ हम बैंकमे फाइल छीन लियै, बैंकमे फाइल छीनली तऽ कर्मचारी की हमर हाथसँ फाइल गिर पड़लै नीचा। ई फाइल गिरलाके बाद एगो कर्मचारी गिरके उठाके दोसर कर्मचारीके दऽ के आ एउटा जे जे जमीन किनैवला दलाल रहै से लऽ कऽ जबरदस्ती कूद बैंकमे से कुदिके भागि गेलै। दिनेश जी, अहाँ जाहि दिन ई काण्ड सब जखन भेलै, केकरा नामसँ ओ अहाँके मतलब जे छै से ओ जमीनके अहाँके केने छै रजिस्ट्रेशन? यहाँ छै महिलाके एगो, यहाँ छै अपनेके हमरा हम नाम याद छै अहाँके, माने ई आदमी मोहतरीके छै, बुझल गेलै, ई मोहतरीके आदमी छै। तकर बाद आइ अहाँ सब गेल छलियै जिला प्रहरी, छोटमे हम जानकारी लेबऽ चाहब आब। आइ जिला प्रहरी अहाँ सब गेल छलियै एहिठामसँ, तऽ की ओहिठाम आश्वासन अहाँ सबके देलकै? अहाँ सबके नहि, तऽ पहिले सुन ने, पहिले की भेलै तऽ शुक्रबारके फाइनल भेलै, उदयवान सिंह अध्यक्ष जी सब अलै, वरिष्ठ उपाध्यक्ष अलै, महासचिव अलै, सम्पूर्ण टीमे उदयवान सिंहके अलै अहाँके। हॉल के बाद छलफल भेलै, कहलकै रविके ई काम रोकल जाय, पास तास नहि करियौ, रविके अहाँके सम्पूर्ण पैसा जमा कराब। सम्पूर्ण पैसा अध्यक्ष जी जिमा लेलकै जे हम पैसा कहूँसँ व्यवस्था कराके दिनेशके पैसा अहाँके व्यवस्था जमा करबा देब, एहि कामके अगाडि नहि बढ़ैयौ। तऽ अध्यक्ष जी अपनेके मालपोतोमे जानकारी करेलकै, ई फाइलके पास तास नहि करैयौ, जे ई सम्पूर्ण बात मिल गेलै, रविके पैसा धऽ देबै। तऽ की भेलै, रविके हम पैसा धरैली बैंकमे, तऽ हमरा की कहैए अहाँके जमीन तऽ पास भऽ गेल, आब लाल पुर्जा सब सब बनि गेल है। तकर बादमे हम रविके गेली मालपोतमे, तऽ मालपोतमे गेल छी तऽ बाटो सिफारिस है, निवाड़ाके कोनो सिफारिस है। तऽ हाकिम लग गेली तऽ हाकिम कहल कि मैले एक हप्ताको मलाई टाइम दिनुहोस्, म एक हप्तासम्म तपाईँको जमिनको म केही गर्दिनँ। हम अहाँके रविके गेली मालपोतमे, मालपोतमे गेली रविके, तऽ मालपोतके अथी कहलियै। अखन तक के सबके एतेक अपडेट जानकारी छै दिनेश जी, आब अहाँ सब की करबै से कहू। अखन की सब छलफल भेल अहाँ सब जिला? हमर की भेलै अपनेके सब कोइके कहलियै अपनेके, तऽ बी एम सर के कहलकै, बी एम सर तपाईँले भन्नुभयो थियो आइतबार जमिन फिर्ता गर्नु, किन गर्नु भएन? बी एम सरलाई के भन्नुभएछ, मैले बिडरलाई दिनुभएको छु, बिडरसँग कुरा गर्नुहोस्, बिडरसँग कुरा गर्नुहोस्। मैले बिडरसँग किन कुरा गर्छु? मैले सिद्धार्थ ब्याङ्कको पैसा खाएको छु, म त सिद्धार्थ ब्याङ्कको पैसा तिर्छु नि, म जति खाएको छु म सिद्धार्थ ब्याङ्कलाई पैसा तिर्छु, म दलालको पैसा म तिर्दिनँ। अस्ति पनि आएको पैसा पनि प्रदेश प्रमुख थियो सोमबारको दिन, मलाई भन्नुभयो दिनेशजी तपाईँ लफडामा नपर्नुहोस्, तपाईँको 20 लाख रुपियाँ म दिन्छु, यो लफडा छोडिदिनुहोस्। किन ब्याङ्कसँग अहिलेसम्म आजसम्म कुनै मान्छे यस्तो केसै छैन जे मुद्दा जित्नु भएको छ। हम कहे ठिकै सर, तपाईँहरूलाई जुन लाग्छ त्यो गर्नुहोस्, मैले 20 लाख रुपियाँ लिँदिनँ, मलाई न्याय चाहियो, मसँग अन्याय भएछ, म 20 लाख रुपियाँ लिँदिनँ। त प्रदेश प्रमुखले भन्यो दिनेशजी लिइहाल्नुहोस्, लिइहाल्नुहोस्। त यस दिन पनि दुईवटा म्यानेजर बसेर हाँ he गरेर ठिकै छ जानुहोस्, तपाईँले जे गर्नुहुन्छ गर्नुहोस्, तपाईँ जमिन त पास भइसक्यो। हम कहिले पास भइसक्यो, तपाईँहरूलाई मिलाउनु पर्छ, म मेरो पैसाले सिद्धार्थ ब्याङ्कले खानु भएछ, सिद्धार्थ ब्याङ्कसँग म जे गर्नुपर्छ म त्यो गर्न तयार छु। एउटा कुरा के छ, यो दुइटै म्यानेजरले सिद्धार्थ ब्याङ्कको म्यानेजर कि मालिक, मैले सोधेँ सिद्धार्थ ब्याङ्कको म्यानेजर कि मालिक, त्यो भन्छ के म न मालिक न स्टाफ। तर म त्यस्तो त छैन, तपाईँहरूले ब्याङ्कको पैसा खानुहुन्छ, मेरो घरमा नोटिस जानु पर्यो, मेरो घरमा नोटिस साट्नु पर्यो, यो नोटिस साटेर भिडियो बनाएर यो भिडियो घरको फोटो चाहियो, यो के गर्नुभएको छ? 2077 सालमा मेरो एउटा जमिनको 1 करोड 40 लाख मूल्याङ्कन छ, जुन घरको अहिले लिलामी बेच्नु भएछ नि दलालहरूले, यो घरको मूल्याङ्कन 77 सालमा 1 करोड 40 लाख, एउटा जमिनको मेरो मूल्याङ्कन 40 लाख, गाउँको जमिनको दुवै जोडेर मलाई 2 करोड रुपियाँ जम्मा ब्याङ्कको मेरो मूल्याङ्कन छ अहिलेसम्म पनि। यो ब्याङ्कले मेरो माथि 86 लाखमा कसरी जग्गा बेच्यो, एउटा जग्गा मेरो कसरी मेरो जग्गा बेचियो, 2 करोडको जमिन 86 लाखमा कसरी बेचियो? यसमा पनि कुरा गरियो मेरो साथीहरूले लिने मान्छेसँग, यो मान्छे म तरीको छ, यसको दुईवटा छोरा विदेश बस्छ, यो हजाम ठाकुर छ, यसले भनिरहेको छ म त 1 करोड 32 लाखमा किन्नु भएको छु, मैले त के गल्ती, म 1 करोड 32 लाखमा किन्नु भएको छु। मैले भने तपाईँले किन्नु भयो, तपाईँसँग मेरो कुनै सरकारै छैन, मेरो सरकार ब्याङ्कसँग छ, तपाईँले जतिमा किन्नुभयो। मैले सोधेँ कसले किनाइदियो, त हमरा त दलाल सब फसा देलकै, हमरा की मालूम जे एना लफड़ावाला जमीन है, त हम त लेबे नहि करतियै, से बात हमरा कहलकै। की कहलकै प्रहरी, की कहलकै? आब हमरा कहू जे अखन अहाँ सबके तीनू गोटाके बजेने छलै, ठीक छै, अहाँ सब गेल छलियै, ओतऽ केहन व्यवहार भेलै, की कहलक से हमरा जानकारी। एसपी साहबके एहिमे सरासर मिलो मत देख रहल छी हम, एहिमे हम गेलियै, एसपी साहब सिधै कहि रहल छी तपाईँले माथि मुद्दा चलाइदिन्छु, बढी बोल्नुहुन्छ यो केसमा तपाईँले माथि मुद्दा चलाइदिन्छु। कहले एसपी साहब मलाई जे गर्नु छ यहीँ थुनेर राख्नुहोस्, म मरेको छु, अरू म मरिहाल्छु, मलाई थुनेर राख्नुहोस्। तब एसपी साहबले भन्छु ल तपाईँहरू जानुहोस् यो मिटिङ हलमा मिटिङ गर्नुहोस्। हामी भन्यो एसपी साहब तपाईँसँग आउनुभएको छु, हामीहरू मिटिङमा होइन तपाईँसँग म कुरा गर्छु, हामीहरूलाई कुरा समझस्ता बनाइदिनुहोस्। यहाँ मेरो अध्यक्षजीले पनि जानुभयो, अध्यक्षजीले भन्छ ए जानु न सुरेन्द्र के हुन्छ जानु, यहाँ हलमा कुरा गर्नु न, यस्तो त कोही होइन नि। मेरो अहाँके प्रति व्यवहार हुनका सबके ठीक नहि छलै, आब की करबै अहाँ? एसपी साहबके अहाँके व्यवहार पूरे खराब छलै, की करबै आब? तकर बाद हमसब मालपोत गेलियै, ई लाल पुर्जाके अहाँके छलै रुकि गेल, लाल पुर्जाके हाकिम छलै अहाँके रुकि देलै। शिव शङ्कर पण्डित अहाँके एक दिन काम केले रहै, तऽ एगो अधिकृत मेन अधिकृत छलै से कहलकै होइन बाबु तपाईँहरू जानुहोस् केही नहल्ला गर्नुहोस्, यो लाल पुर्जा रुकिसक्यो अब केही हुँदैन। अहिले म सुनिरहेको छु अहिले जे यो लाल पुर्जा पनि साइन गरेर दिइसक्नु भएको छ, अब कहाँबाट सिडिओ साहबले गर्यो के गर्यो मलाई केही थाहा छैन। अब हामीलाई न्याय चाहियो, यो हामी सम्पूर्ण व्यापारीको दमन भइरहेछ, आज मसँग भयो भोलि अर्कोसँग हुन्छ, हामीहरू कति दमन गर्यो। यो दमनको लागि म सबै साथीभाइलाई भनिरहेको छु, यो सबैलाई म भनिरहेको, सम्पूर्णलाई भनिरहेको छु, यस्तो खाले मसँग विपद पर्नु भएको छ, भोलि मसँग पनि पर्नु, भोलि दाइसँग सबैलाई पर्नुपर्छ, यो सबैजना मिलेर आओस्, सबैजना कुरा गरौँ। लेकिन मैले यो एसपी साहबलाई, एसपी साहब अहिले मलाई के ब्याङ्करले मलाई फोन गर्नुभयो, दिनेशजी तपाईँले आउनु, तपाईँ कति ब्याज छ के छ म सबै मिना गराइदिन्छु, तपाईँले एसपी कार्यालयमा आउनु। एना हमरा सबके बीचमे धनुषा उद्योग वाणिज्य सङ्घके अध्यक्ष जी छथिन सुरेन्द्र भण्डारी जी, हुनकासँ बातचीत करबनि। ई सब गेल छलखिन हँ, जिलो तक गेलखिन, लेकिन की निर्णय भेलै? अपनेके स्वागत छै। की सब बात भेलै? अब एना है कि हमसब ये मैनेजर साहबके बुला के जिला प्रहरी कार्यालय उनका प्रहरी लऽ गेलियै, उनका और उनका बैंकके ऋण प्रमुखके 3 गोराके जमा लऽ गेलियै, मैनेजर साहब लगाए 3 गोराके। ओहि हमसब गेलियै, ओहि जाइके क्रममे मालपोतमे भी हमसब पता लगेलियै कि ओकर मालपोतमे हमसब लाल पुर्जा रोकले छलियै। एहिके वार्डा अध्यक्ष 8 नंबर वार्डके वार्डा अध्यक्ष कोई भी जमीन पास करैके लागि वार्डके सिफारिश चाही, से अपनेके मालूम है। वार्डके सिफारिश नहि भेलै, ओहिमे मालोपोतके चल खेलै, ओहिके जे कर्मचारी समथिंग पंडित जी उनको चल खेलै, तऽ उनका हम सबसे बात केलियै। तऽ उनका ला जब भी आइए से बैंकके मैनेजर लाए छी, ओहिसँ सी डी ओ फोन करै छी अपनेके, छिट्टे उसको लाल पुर्जा बनाए दिनुस। तऽ हम जिनका नामसँ चलि गेल छै, हाँ, जिनका नाम से जाइके है उनका नाम से, पीड़ित के नाम से नहीं, उनका नाम से चिट्ठो बना के दही के। तो वही सी डी ओ के भी कनिका हमरा चल खेल लागल। एस पी साहब लग भी गेलियै तऽ एस पी साहबके मतलब जे एगो बोलैके भाषा, जे ओकर शैली होइए, जे एक्टिविटी, से हमरा ठीक नहि लागल। जे वार्ता कराबैके, बात कराबैके, जे बात एतऽ करै छलियै उहे बात ओतऽ करै छलियै। तऽ ओहिके लागि हमरा एस पी साहब पर भी हमरा कनिका शंका लागल। तऽ ओहि क्रममे ओहि हमरा सबके कोनो किसिमके वार्ता नहि भेलै, ओहिसँ हमसब चलि एलियै। ओहि अयलाके बाद हमसब अइए बैठल छी, अइए हमसब आब सब काल्हिके प्रोग्राम की करबै नहि करबै हमसब सलाह कऽ के काल्हि हमसब चरणबद्ध आन्दोलन करबै। एहि क्रममे सिद्धार्थ बैंकके जे प्रदेशके अइएके प्रमुख है सिद्धार्थ बैंकके, उनका से हमरा सबके बात भऽ रहल है। अगर उनका सबसे बात भऽ जेतै, सामंजस्यता बनि जेतै, तऽ हमसब एगो लिखित एग्रीमेंट कऽ के ई बातके हमसब ओतहि स्थगित कऽ के समापन करबै। यथापि अगर नहि भेलै तऽ हमसब काल्हि कोनो जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे निर्णय कऽ के एहि सेक्टरके सब सेक्टरके चौक चौकके व्यवसायीके बोलाके, जेना एहि मिल्स एरिया ब्रांचके एहिके जते साथी सब उद्योगी व्यवसायी, एहिके व्यवसायीके एकर ब्रांच अहाँके जी मुरली चौक पर है, मुरली चौकके व्यवसायीके, रामानंद चौक पर एकर ब्रांच है, रामानंद चौकके व्यवसायीके सबसे बोलाके एगो उनकर सबके एगो बैंक हमसब अवरोध करैके वातावरण बनबै, इनका पर प्रेशर करैके सृजना केला कि आब एहिके स्थानीय प्रशासन पर हमरा सबके विश्वास नहि रहि गेलै। कहिया जानकारी पड़लै अपने सबके ई बात? ई हमरा सबके जानकारीके बात करबै तऽ 5 गते शुक्र के दिन हमरा सबके जानकारी केलकै जे दिनेश राय कहिके जे है से हमसब एते रुपैआ हमर लोन छल, सब पेनाल्टी जोड़िके हमरा सबके 86 लाख रुपैआ निकालि देलै आ हमरा कहैए अभिये पैसा जमा कर तब हम अथी करबो कहिके। तऽ हमसब अयली उद्योग वाणिज्य संघके पूरा टीम, हमर सबके बोर्डके लगभग सब पदाधिकारी। एहिसँ की गुणस्तर आब घटतै अपनेके? जे अखन जे ई भेलै बैंकमे लोक सबसँ विशेष विश्वास करै छै, आदमी आइ काल्हि लोन नहि दऽ रहल छै, लेकिन बैंकमे आबिकऽ लोक रखै छै, जमीन रखै छै अथवा ओहिठामसँ कारोबार करै छै। आब एहिसँ कतेक गुणस्तर घटतै? आब कथी व्यापारीके लोन देतै बैंक? नहि बुझलियै, बैंक मैनेजर जे है से बहुत गलत, हम सब बैंकके नहि कहब लेकिन सिद्धार्थके ई 6 7 8 वर्ष ई मैनेजर है। एहिसँ पहिले भी अहाँके ये जो घटना घटल रहै सिद्धार्थ बैंकमे, बराबर घटना घटी। आ ई मैनेजर जे है एहिके भू माफिया से जे कमजोर उद्योगी व्यवसायी है, जकरा पछाड़ी कोइ न है, ओकरा सबके ई सब दाबिके दलाल सबके भिड़ाके ओकर जमीन अतिक्रमण करैके प्रयास करै है। ओहिमे एकर एगो ई मैनेजर है, एकरे ब्रांचके एगो जिम्मेवार व्यक्ति ओहि पीड़ितके परसू खुना कहलकै तू 20 लाख रुपया तोरा हम दऽ दै छियौ, तू बातके अगाड़ी नहि बढ़ो, अतही ठंडा कऽ ले। लेकिन हम अपनेके विश्वास दिलाबै लए चाहै छी ई कोनो हालतमे ठंडा नहि होतै बात, जब तक एकर समस्या समाधान नहि होतै। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ एहि व्यापारीके लागि नहि, कोनो व्यापारीके लागि पछाड़ी नहि हटतै, से हम अपनेके विश्वास दिलाबै लए चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष सुरेन्द्र भण्डारी जी। जतेक कहल जाय तऽ आदमीके मालूम नहि छै, जिनका अचानक जानकारी पड़ै छै कि हमर घर नीलामी भऽ चुकल, ओहि आदमीपर की बीततै। 1 मिनटके लेल आदमीके हार्ट अटैक, विभिन्न प्रकारके बीमारी सब उत्पन्न सेहो भऽ सकैत अछि। आदमी विश्वास करै छै बैंकपर, बैंक अचानक नहि जानकारी करबै छै नहि किछो, आ डायरेक्ट ओकरा जे छै से ओकरा घरके नीलामी कऽ देल जाइ छै। ई दोसर ठामके घटना नहि, मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धामके घटना अछि आओर सिद्धार्थ बैंक जे नाम चलल बैंक अछि ओहि सिद्धार्थ बैंकके ई घटना अछि। एहिठाम हमसब विभिन्न पीड़ितसँ जनकपुर धाम उद्योग वाणिज्य सङ्घके अध्यक्ष सदस्य सबसँ बातचीत केलहुँ। एहिठाम एकदम भीड़भाड़के माहौल अछि, एहिठाम झड़पो भऽ सकैत अछि, किएक तऽ पीड़ित अखन पूर्ण रूपसँ जे छै से ओ अपना होशमे नहि छै। अहाँ बातो करऽके देख रहल छी जे हमसब एकदम स्वाभाविक छै, जकर जे घर कहै छै सबसँ बड़का आदमीके अमूल्य चीज होइ छै, आ सरपर घर अगर नहि रहै छै तऽ ओ मात्र पीड़ा बुझि सकैत अछि। जे प्रेमसँ घर रहै छै बनल एकदम स्नेहसँ, आ ओ घर अगर नीलामी भऽ जाइ छै तऽ आदमी एकदम बौखला जाइ छै। तऽ अखन जे छै से सिद्धार्थ बैंक लगमे हम सब उपस्थित छी आ सिद्धार्थ बैंक लगके हिनका सबके अगर काल्हि यदि जे समन्वय नहि मिलल, हिनकर घर अगर वापस नहि भेल तऽ एहिठाम जे छै से सम्पूर्ण गोटाके हिनका सबके जानकारी लेबे केलहुँ जे ईसब आगामी दिनमे जे आगाँ हिनका सबके रणनीति छनि जे हमसब आन्दोलन करब, जेना हमरा सबके बढ़ऽ पड़तै आगाँ हमसब बढ़ब। एहिमे प्रहरी निकाय ओतबे दोषी अछि, S P, C D O, मालपोतके कर्मचारी, ई सम्पूर्ण गोटाके मिलो मतमे जे छै से ई अहाँके ई नीलामी भेलैए। आ एहन एकटा घर नहि, बहुत घर सब जे भऽ रहल अछि। तऽ हमसब एहि न्यूजके लेल बनल रहब। अखनके लेल टी वी टुडेके विशेष रिपोर्टसँ विदा लेब। नमस्कार।